लछत्तरपुर वाली लाली लगा कऽ माछ बेचै छै। लछत्तरपुर वाली लाली लगा कऽ माछ बेचै छै। ये माछ लै जा जाबै ये, ये ताजा ताजा माछ छै, खायमे बड़ा नीक लगत, तर तर कऽ खबै तऽ। ये माछ लै जा जाइए किदा गे, एते माछ लेका छलै, सबटा माछ बिका गेलै, आ बचलै 2 गो माछ। इहो बिका जेतै तऽ सबेरे सकाल घरे चलि जेबै। जे कोइ आइ लेबे नहि करि रहल छै। गलीमे आन दिन आबै छलै तऽ छिटा के छिटा माछ बिका जाइ छलै, आइ कोइ नहि तकै छियै। नहि छियै घरे ये, ये माछ लै जा जा, ये तोड़ के खियाब स्या के स्या बड़ा मानत। ये कोइ नहि छै ये बहिन सब, काकी सब ये, ये माछ लै जा जा, ये कतऽ जाय गेलियै ये, ये माछ नहि लेथिन? ये माछ वाली, अंगने आओ, अंगने आओ। पहिले माछ ले लेथिन। नहि अपन कोइ के हमरा। माछ बचल छै, देखै देखू छथिन? तऽ देखू तऽ, कोन मछली है? देखथिन ना मछली कोन है, इनके खाय वाला है कन मछली। ले लेथिन ना। बुझियौ। अभी मछली बचली इतना लागे, हम कहाँ जाए बौआ ला भर का ये कथी भर का लाल रे, यहाँ के अब कतौ नहीं जाय पड़त। ई किया? समूचा मछली हम ही लऽ लेब। ले लेथिन। बुझलियै? ये दाई के दाई बड़ा नीक छथिन, है बड़ी खुश छै बौआ रहल छै, सब बिका गेलै, ये दूगो के लऽ कऽ बौआ। लेकिन अहाँ के देख कऽ हमरा बड़ा दया लागि रहल है। हमरा देख कऽ? बुझलियै? आइए अछैत से के रहैत आ यहाँ मछली बेचै छियै। आब कथी कहै छथिन? देखबे तऽ करै छथिन, हमर घर ला काम काज नहि करै छी तऽ एक आदमी कहलकै जे दै छी पूँजी उजी, मछली उछली बेचू, अपन गुजर गुजरान केनाहितो काटू। तऽ मछली उछली बेचै छियै, गुजर काटै छियै, 2 रुपया कमाइ छियै, ओहिसँ घर चलबै बुझियौ। छियै। कथी करी? यानी यहाँ के से जे करिया थोबा है नहीं काज धंधा करे। एक नंबर के करफुटा गुना बाग है, काम करे के नाम नहीं छै। कहै छै हमर देह फक फका या हक हका या सकसका या, केना जाब काज करे ला? ऐसे कहथिन तऽ एना करथिन तऽ काम हमर एकटा बात मानब, मानब हमर एकटा बात? कोन बात? कहली की अहाँ के जे है हमरा सन के से चाही। के माय के बुझलियै? माय, केहन बात करै छथिन आइ! हिनका लेखन स्या केना हम रहैके चाही? आइ कहाँ छथिन हमर ससुर के तुरिया के आ जा, हिनका हम जा, जा। स्या केना बना लिए आँय? देखियौ, समय समय के बात है का। कखनो जे है लाव गड़ी पर रहे, कखनो गड़ी लाव पर रहे है। समय समय के बात तऽ है। हिनका कहे के मतलब की कहे छै? के मतलब है कि हम धनी मनी आदमी छी। से तऽ है। कोई देखनाहार नहीं है, बुझली? आ राजपाट ओनाहिते जे छा भै पड़ल है का। आइ 14 बीघा जमीन के मालिक छी हम, बुझलियै? 14 बीघा? हाँ। कही माय। आ मछली के पोखरी है पाँच पाँच गो। बुढ़बा के बुझलियै? 14 बीघा जमीन है आ पाँच पाँच गो मछली के पोखरी, तऽ बुढ़बा तऽ बहुत धनी बनि गेलै, रुपया पैसा रखने हेतै। ओ रुपैआ तऽ बुझियौ निकालि निकालि कऽ अकेले कते खेबै? आइ ना बेटा है ना पुतहु है। तऽ सब की भऽ गेलै? कतऽ चलि गेलै? आइ बेटा पुतहु साफे नहि है कि बाहर भीतर है? बाहर रहै, बाहर रहै है। हाँ। बाहर रहै है। ओ, तऽ अकेले रहै छथिन घरे? सऊदी अरब में, सऊदी अरब में रहै। सब सऊदी अरब रहै? हाँ, सऊदी अरब। My गय, तब तऽ हिनका बहुते रुपया पैसा। वएह कहलियै, कोई आदमी जे हमरा संगे रहते, हमर कनिया बनि कऽ, ओकरा बड़ सुख दितियै का। कनिया बुझलियै? बनि कऽ? हाँ। ओकरा कथी कथी देथिन? ओकरा दूध के उठौना, फूल के फूल के बिछौना लगा दितियै का, आ बड़ सुख दिती, बुझली? हे, हमरा सेवा यहाँ कहती, यहाँ के सेवा हम तऽ कहती। बुझथिन जे हिनका घरवाली मिल गेल। भऽ गेलै। हाँ। तऽ आइ से बुझियौ अहाँके मछली बेचनाइ बंद। मछली बेचनाइ बंद। हाँ। के दाइ के दाइ। आब अहाँ जे है राज भोगू, हमरा संगे रहू, हमे संगे खाउ पीऊ, हाँ ही ही करू आ हाँ, तऽ खुशहाल के कथी ला जिंदगी नहि बिताउ। ओहि बजर खसुआ कोर फुट्टा मर्दाबा के हम जेबै कमा के खियाबे ला? हमरा जे कमा के खियात बूढ़े सूढ़े तऽ की है? अरे अहाँ तऽ मरि जेबै तऽ पूरा धन दौलत तऽ हमरे हो या, जेतै। यह बात बुझियौ, ओनाहि तऽ बूढ़ पुरान के 1100 रुपया महीने महीने सरकार दऽ रहलै हँ, ओहो तऽ फायदे है अहाँके। से तऽ सहिए कहै छथिन। एना करै छै तऽ ई मछली के खूब नीक से बना कऽ, तैर कऽ आ दुनू गोटन साथे साथे खाय। एगो बात, सबके सामने में पता नहीं चले के चाही कि शादी कऽ लेले छियै हम। रोज एनाहिते कतऽ छथिन? बाबू के कहै छी, हम नहि केकरो कहबै। हाँ। हम नहि केकरो के छी। हम छियै। अखनी जाओ, 500 रुपया साँझ में देब, अखनी पाइ नहीं है हमरा। यहाँ से पैसा मांगे के आलिए? हम तऽ ओनाहिते एलियै। परसों हिनका किने देख नहीं पाइ हमरा से मंगैत रहियै यहाँ। तऽ मांगले छलियै तऽ जरूरत खत्म हो गेलै। अखनी अर्जेंट मीटिंग अखन कर रहल छी। मछली बेचै छलियै। मछली जाओ, खरीदै छथिन काका मछली किनै छथिन। हाँ हाँ। मछली कीन लेलियै, कीनै नहि छियै। अहाँ लेबै से? मछली आ मछली बाली सहित कीन लेलियै हम। अरे, ओ कहै छथिन जे मछली जितना आते मछली वाले के सब सब हम खरीद हाँ लेबै। सब खरीद लेबै। हाँ। सब खरीद लेबै का। मैया मैया, ई बुढ़बा की कहे है? मछली आ मछली वाले के किन लेले? बुढ़बा से पूछे छियै। नजर के सामने जिगर के पास कोई रहता है, ओहो तुम की देखै छी, की देखै छी अहाँ? केहन छियै बुढ़ारी में गिठारी करै छी, जवान की मौगी जरे बैठ के गाना गाबै छियै। क्या यहाँ के कोला करेला फटै है? हमरा आँय? करे जा। कोला अरे सजना गीत फटै नहि है। गाबै छै, मछली बेचला गीत सिखबै छथिन। सिखा रहल ये यहाँ जे गाना गा गा के मछली बेचियो। ए दगली कुटनी कहीं के काका, ये है अगर के काज है एक का। नंबर के दोगली। हाय रे गाँव बौआ बुआ का देखैत रहत कहाँ कोनो पर की काम भऽ काज रहल है। नहीं ना है। छतरपुर वाली छियै ये, लछतरपुर वाली। ई पता नहि मौगी एक भिनसर गेलै माछ बेचे, कत्ता चलि गेलै नहि चलिए। ए सुनू सुनू। की? कहली कि हमरा बहू के देखली हन? हाँ, अहाँके बहुत तऽ भरि गाँव में फेमस यऽ ने। फेमस केना हेतै? माछ बेचे है तऽ फेमस नहि होतै? कोन आइ से माछ बेचे है? मछली बेचे ओ तऽ छोड़ा मर्दाबा सबके पटाबै जे। आइ एहन बात कहै छी अहाँ? ये उल्टा सीधा बात बाजै छी हमरा बहू के बारे। हमर बहू एहन ओहन नहीं है, इज्जतदार घर के है। अहाँके बहुत दूध के धोइ लिअ। तब की संस्कार सबके अंगना में से देख के बुढ़वा जरे बैठ के एक से लड़ाबै छै। बुढ़वा संग रिक्स लगाबै छलै? हाँ। आइ फेर देखू, गलत बात नहि बाजू हमरा हम बहू के नहि बारे गलत, में। हम जे देखलियै से बोलै छी। अगर ई बात गलत हो तऽ सोचि लिअ, अहाँके जे मन है से अहाँके कर जे कऽ देब। बोलत से हमरा करब, समझलियै कि ना? अच्छा ठीक ठीक है, चल चल तो हमरा साथे। माने हमहूँ चलू? आ तऽ देखेबै ने स्पॉट पर। चलू। कतऽ की करे नहि करे चलू से। देखा दै छी। चलू। आइ अहाँके हमहूँ विश्वास शुरू हो रही है प्रेम कहानी, शुरू हो रही है प्रेम कहानी, अनसुनी अनदेखी ये कहानी, शुरू हो रही है प्रेम कहानी, शुरू हो रही है प्रेम कहानी। आइ से दुनू आदमी के प्रेम लीला चालू भऽ गेलै, बुझलियै? अरे क्या नहीं होते चालू? हाँ, अहाँ हमरा से प्यार करै छियै, हम अहाँ से प्यार करै छियै, एहिमे दोसर के कोन लेना देने है? हाँ हाँ, तू ओकरा से प्यार करै छी, तोरा से ऊ प्यार करे हो, हमरा से कथी करै छी? हमरा से तू कथी करै छी? बाप रे बाप, निकल बाहर, इधर इधर इधर। बौआ, हम नहि कुछो। बौआ, हम नहि, हम नहि, हम सतबरता छी। एक बारह निक, बारह निक, बारह निक, तोरा तऽ बात में गई हो गई। तू आबै छी माछ बेचे की कथी करै छी? आँय? माछ बचाबै छी की की करै छी? ई दूटा माछ लऽ के भिनसर से तू बौआ रहल छी घर दुआर घर दुआर छोड़ि कऽ, आँय? आ बुढ़वा संगे तू से लड़ाबै छी। ओकरा नहि मारी, हमरा दर्द होइ है। अच्छा, चोट लगी तुझको तो दर्द मुझे होता है। मार के हम सीधा कऽ देबै। एना के किया मारै छै हमरा? हाँ, तऽ केना के मारिए, केना के? हम कहलियै नहि कोइ देखना है रहे तऽ इएह बेचारी हमरा सेवा करे लागल। कनको विचार नाम के चीज है तोरा? हाँ? कथी के उमर लगता, पुतौ के उमर के तोरा लगता, तब तो एकरा साथ तू एना करै छ? आइ के बुढ़वा के देखै छै, अपना बहू के नहि हम कहने समझाबै। रहियै जे कनिया, हम अहाँके ससुर के उमर के लागब, तऽ कहलकै बाबूजी लाउ ने, सब लाज बीज धो दै छै पानि ले ले मे। ले, झूठो कहै छै, झूठो कहै छै। बाप रे। सोचल कहते बुढ़वा के, ई बुढ़वा हमरा कहलकै कि अहाँ घरवाला ने कमाई है ने खटाई, कोरिया रोगिया, आ हमरा एते बीघा जमीन जाता है, अहाँके बढ़िया से खिया पियावा रखब, हमरा से प्यार कोनो से। बुझियो बुझियो, हम नहीं कमाए खाटे छै तऽ माछ किया आनि के दे? हमही ने आनि के दै छियौ माछ, हैं? तू तऽ खाली बेचै छी घुमि घुमि के, सब कुछ तऽ हमही करै ई छियौ। बुढ़वा हमरा कहै छलै 1 लाख रुपया देब, पूरा जमीन नाम से लिख दे। बाप रे बाप, एहि के मतलब हमरा बहू के तू लोभ दै छल? हाँ। मारू। लोभ दै छल। एम जुआन भऽ गेल। लगली कुटनी तोहर से मरि जेता। अहाँके आँय? मरि जाता। मार खियला हमरा तू, मार खियला। पटाई तऽ की भेल? ओ नीक काम केलकै, केकरो घर उजाड़े से बसेलकै आ बचेलकै। हम बूढ़ कहली भए नहि जाय कोइ- नाक लग। इहे चार लक्षण के कारण बेटा पुतोह छोड़ के भाग गेलै बाहर, इहे चार लक्षण। गले से चलू ना। चल, माछ उठा, माछ उठा। ई दूटा माछ लऽ के भरि दिन बौआइत रहै है निसन कर। चल, तोरा घर पर देखब। कहाँ जेबै, कहाँ जेबै? मछली कहीं नहि एतै बना लेतै। हाँ। आइ पेट कनिया में नाई लगल है बुढ़वा के। हमे ना सुति रहतो हमरे ओछाइन पर। पेट में कच। छोड़ देबो, तोरा छोड़ देबो। भने बुढ़वा बजर खसवा ना कहीं। कोई बुढ़वा बजर खसवा के तोरा छोड़ देबो, तू चल, तू चल आइ, तोरा हम पाती पाती घर पर दागबो। चल तू चल। चल गेल जमाना आ गेल। बुझियौ, आय कहलकै शौख दी अलार्म बुटिया खोरे सया नून रोटी। आय मन हमरा सुबेल छल कि बेचारी के पटिया लीती, लेकिन देखियौ आय ओकर श्यामो मारलक आ उमगियो मारलक। बुझियौ, ठीके कहलकै लोक सब, बुढ़ारी में ई काज नहीं नीक लगतै। बुढ़ारी में चाहबै जे घिवढारी करी तऽ शोभा नहीं देतै, कियाकि हमसब भऽ गेलियै जिम्मेवार व्यक्ति। आय गांव घर में इज्जत है, प्रतिष्ठा है। आइ तरह के जे काम कबै छी छोड़ा वाला तऽ लोक तऽ लाते जूता न मारतै। आय ताहि दुआरे कहै छी अपने सबके जे गलती हम केली ओ गलती अपने सब भूलो के नहीं करब, बुझलियै? नहीं तऽ समाज में से प्रतिष्ठा खत्म भऽ जायत।